पाट में में ने हरो चलाबऽ पड़ै छै, कोदारियो पारऽ पड़ै छै। पलंग पर देखी बे। चित्ते सुतला से घुटुर घुटुर मुंह में नहि चलि जाइ छै। कनिया अखन धिया पुता छै। बुझलन हिनका कथी है? 5 किलो एहि अंगना से पैंचा ने। बजैत बजैत माथा चमकल, लेकिन की जाने जे खा लेलियै? हाँ, खा लेलियै। खा लेलियै तऽ आइयो काज पर नहि जेबै? हट घर, खाली काज। आ काज काज पर की जेबै? काज खोजऽ नहि जेबै? हँ, काज पर तऽ उ जाइ छै जे ड्यूटी करै छै। आ अहाँके नहि होइए? टोल पड़ोस के एते अहाँके दोस्त महिम आ संगी साथी सब कमाइ छी खोटाइ छै, सबके धिया पुता एक एकटा दूटा सबके छै आ सबके देखै छी नहिरे ससुरे एकदम दनदनायल छी। अहाँके की माथे भूसा कसल यऽ? अभी हाँ? भूसा कस के कम कोन से बात? कम घर देखियौ ने, घर देखे घर मन कथी नहीं देखिए? होइए? जेना है जे ठीके हाँ? है। हमरा कमाए उमाए के नहीं है। हम जब मट्टी लगाबे ला देह में। बाप रे बा, राजा सन आदमी से राजनीति चलाना अथी करतै तऽ जे कमाबै ने तऽ केना होतै से ने कहियौ। अब जेना होय, हम काम धंधा नहीं करबो। जा। कमाए ला कथी? जाइ। जखनी हम अंगना से निकले छी तऽ ई दुनू प्राणी मैं छै तू से ही क्या बता, इधर आ। की हम भेलो कत्ता बौआ? जाइए काज कर? केकरा जे जी हुजूरी करे ला? काज करै ला? कत्ता जे हम काज करी? कहै छै अपन चोकर आन खाए, चोकर ले हरान हुए। अरे, अपना एते गो राजपाट देने छौ तऽ तू जे छै से अखन हम तोरा माय बाप छेबे करो जिंदा। से कही ना, दिन रात खाए दाना पचड़ राजपाट दई। में में ने हरो चलाबऽ पड़ै छै, कोदारियो पारऽ पड़ै छै। पलंग पर देखी बे। चित्ते सुतला से घुटुर घुटुर मुंह में नहि चलि जाइ छै। कनिया अखन धिया पुता छै। बुझलन हिनका कथी है? 5 किलो एहि अंगना से पैंचा, 1.5 किलो ओकरा अंगना से पैंचा। आ एक ढकना नून दियौ ने, एक खुरचन तेल दियौ ने। देखी देखी एकर बोली। पुतहु छियै। इहे पर मारै छै। मारबै तऽ कभी जे तू मारै है। मारबै। मारबै हल्ला सुन कऽ कहै छी जे बाप रे, लोक सुनते तऽ की एहन कहतै? निकम्मा बेटा रही तऽ बियाह दान नहि करितथिन। देखियौ। केहन घर के हम रही आ केहन ये झोपड़ी में जे उठा के भरि लायल दिन हमरा। भोजन भेट रहल हो, बस खो आ पड़ल रह। अच्छा। ओहिके आगे नहि छियै कुछो सोच। कनिया। आइये एते गो खेती बाड़ी संपत्ति हमरा चाही ने, कल घर बनबे करतै ने। अखन तऽ 8 कट्ठा बिकल है, अखन तऽ शुरुआते छै। अरे कोई एहन बात भऽ जेथिन कि ढकना लेके दुनू मतारी बेटा भीख मंगिया। कनिया, की करबै? कर्जा दियांग भऽ गेलै तब ने खेत बेच कऽ अथी कऽ देलियै। आ की कहि रहल छियै? किया तऽ जखन हम कहै छै माय बाप, जखन हम साफ ठौनी लऽ लेबै, जाब ठौस लऽ लेबै, तब तक कमेबे देख, खटेबे करतै। तू चुपचाप खो आ पड़ल रह, ज्यादा दिमाग नहीं लगा। की जा बुझली? दे। जहिया ओहो समय एते, दिन एते तऽ कहिया देखल की जेतै, हम जे- कमेबे खटेबै। जहिया ना कटोरा नहीं रहतो भीख मांगे ला तऽ फेर देखी, कटोरा फेर देखी। किनऽ ला जाइहे तू फेर देखी, कमाए। मारबै कि- एना नहि करू, फेर फेर मारै हिन तऽ आरो माथा पर बैसल ने छथिन, हिन माथा पर फेर बैसल ओकरा तू कथी कहै छी? ओकरा तू हिन कथी माथा कहै पर छी? बैसल हमरा ओकरा तू नहि कथी किछु कहै छी? माथा पर ओकरा बैसल। तू कथी कहै किछु छी? दिन और देखै छियै, तकरा बाद देखिए। तऽ कथी करबी? खून कऽ देबही? देख ना तू। खून करबी? बोल। देख खून ना। करबी? माथा खून करबी? तू एने बता मिली गे धोछिया के बेटी गे, तू आँखि से देखबे नहि केली हन, आँय? कखनो नहि देखऽ चाहैत रहै छै, नहि खट्टा चाहैत रहै छै। हमरा देह में, तोरे देह में भात नहि खेला, भात नहि खेला, तब नहि खेबा भात तऽ गोला। बिना खटनी साथे जे तोरा बेटा से मुँह लगबैत रहै छै। जखनी घर में जखनी आबै छियो, सुबह शाम राति दुपहर, हे काम करल नहि जेबै? हे कमाय लए नहि जेबै? जो जो चौरी पर बेटा आज जो जो बाप छोका होता जा चौरी में न ताश खेलियही, कोनो छोरा छौरी के माता होते चुप ओमे ने। पड़ियाही। हाँ? जो मतारी के खाए आते बड़का जुरत नोल के तऽ टबर टबर करैत रहै छै। लोल टबर रबर। कते मांगल चांगल हमरा एगो बेटा हाँ। कखनो ने मोगिया देखऽ चाहै छै। ना देखा से तऽ एहि खोइछा में ल केना खा के बंद कऽ के बौआत न भर गाँव। भरि गाँव बौआइ छै। बुढ़िया गे, खाना एते कमाइ बनेलहुँ। एते के बेटा बेटी कमा, बेटा कमाइ छै जे शौख नहि होइ छै हिनका? हाँ, खाना हमरा बेटा देलियै हमरा कमाइ बेटा के कि भुखले गेलै? ठूस के गेलै ये, बिना ठूस ले जाइ छै। खीर बनौता, खिचड़ी बनौता, ठूसा के तऽ छिटते छी। एना को कैना भेलै हन? ना। कहलहुँ कि एना जे छै से आब बुधिएला से नहि हेतै। कहलहुँ नहि हेतै तऽ हमरा खेती बाड़ी के टाइम छै, हम चलि जेबै खेत आ दूरा पर जाकऽ गाय के सानी पानी लगा देबै। तऽ से कहबै कहबर के कनिया छै, हम केना दूरा पर जेबै? एना नहीं ए। होते। जब बुढ़ारी में हिनका अपना रोटी बेलऽ पड़तै ने तब बुझतै। भनसा नहि कमतै, केना नहि कमतै से देखै छी। आब हमहूँ धरन कर्जा लऽ लऽ के। ये सुनू सुनू सुनू। के कथी कहै छी? कथी कहै छी? हाँ। हमर दोकान के भट्ठी बैठ गेल। हम केना कर्जा लऽ लऽ के लऽ लऽ के दोकान चलाबै छी। अहाँ सब लेने छियै। आइ हिसाब केलियै हन तऽ अहाँके 7020 रुपैआ होइ है। एगो चीज सुनू तऽ, एकटा हमरा लगमे 7020 20 रुपैआ है। अहें लग नहि, कै गोरा लग है? तऽ तऽ पहिले कहू। देखियौ, अहें सब देबै तब ने फेर चलेबै। देखियौ, हम कहियो रखने छलियै अहाँके? आइ से तऽ हमरा नहि पास रखै किछु छलियै। मजबूरी एलै तब ने राखि लेली। देखै छियै, मजबूरी है बौआके तऽ तबियत खराब भऽ गेलै, ई पैसा भेजलखिन नहि तऽ कहाँ से अनबै से कहू। हम कहली ने अहाँके अगिला महीना तऽ रोज रोज खोजबै तऽ दऽ देब। लऽ कऽ दोसर आदमी जे लेने तऽ हेतै, देखियौ, तकरा आब जे कहियौ। दोकान उकान आयब बुझलियै? तऽ पैसा लइए के आयब, कियाकि आब उधारी नहि देब। आब जब तक ई पूरा पैसा देबै नहि तब तक नहि देब। देखियौ, पैसा के हमरे देखलियनि हिसाब तऽ सुनाबै दिमाग लए चकरा एलियै गेल। हन, उधारी नहि देब, नहि देब कि नहि उधारी तऽ हम जेबो नहि करब, बुझलियै? आब नहि देब उधारी तऽ ओहो पैसा नहि भेटत से हे, बुझि एहनो लिअ कहीं पहिले। बात भेलै? एहनो पैसा कतौ लऽ के बात मतलब भेलै? उधारी लऽ के आ नहि आँय? देबै? तऽ अहाँके खा के कहियो पचा लेने छियै? पचा जेना नहि बोलै लेने छियै, छियै, एते भऽ गेलै तऽ देबै ने? आँय? एते तऽ हैत तब ने देब। कहली तऽ जे ओहि दिन जे एक महीनामे देब लऽ कऽ, तऽ रोज रोज जहाँ जाइ छियै तहाँ हमरा तऽ अहाँके एक ले, ले, महीना सुनू, कहियो सुनू, खतम सुनू, होइ है? सुनू, एक महीना तऽ कहियो खतम होइ है? अहाँ कहला से एक महीना नहि खतम छओ होइ छै। महीना से लऽ रहल छी तऽ भऽ उधारी। जेतै, 6 महीना से उधारी लै छी आ साल आ भरि उल्टे साल। बजै छी एकटा अहाँ। हमरे पर झाड़े लए एली हन, हम एकटा अभी जाइ छियै हमरा ओकरो भेटल हन। पुतोहु के कहला, ओहो बहुते लेने है। बेचारा रहो सब भऽ जाय, ओकरा कहियो के नहि जे कथी कऽ के राखि दैया हिनका सबके। ओ काका। हाँ। तोरे हम खोजै छलियै। हमरा? हाँ। हमरा खोजै तू छला? हमरा केहन मौगी से तू बियाह करा देलहा? अगुआ बनल तऽ ठीक है, लोक अगुआ बने तऽ नीक लड़की से बियाह कऽ दे है, संस्कारी रहे तकरा से बियाह कऽ दे है, कि तेहन से बियाह कऽ दे सुति उठै छी हट करी हे कमाइ लए जाउ ने, हे काम करे किया नहि जाइ छी, भरि ढेर खाइ छी, हे ना करै छी, ओना करै छी। आँय, ओ हमर बहू है कि के है? कमाइ ला कहै छौ तोरा? तब की दिन राति बुझा जते हमर माय ने तंग करे तते बुझे मौगी हमरा तंग करै है कमाइ ला। तब की आँय, ओ हमर बहू है कि हमर माय है? नहीं नहीं, हमर दादी ई है? ई ई ई ई ठीक बात नहीं छै। अरे तू कमाए वाला छै? हाथ देखी, हाथ तऽ तोहर टेढ़ छौ, ऐं? हाथ किया टेढ़ हाँ, पैर रहतै? टेढ़ ए, छौ। ए, तू हाँ, जादे हमरा लूल भीगा के लागल नहि मारा छै। जे कहि देलियै हन। हाँ, पढ़ल लिखल नहि छै, पढ़ल लिखल कोरि छै, तोरा कोइ थोड़े देतौ काज। आ तोरा कहै छौ काज करै लए? हाँ। रे लूल लांगर के कोइ काज दै छै? ऐ, जाइ छै हम समझा देबो ओकरा, नहि कहियौ लूल समझा लांगर दा छै। नहि तऽ हम छोड़ि हाँ, देबै। जे लूल लांगर छी तू, कोरि छी, हाँ, पढ़ल लिखल नहि छी, सएह ने? देखा, मुँह सम्हारि के बोला जे कहि देलियै हन, मुँह सम्हारि के बोला। हमही मुँह सम्हारि के सीधा बजियै? सीधा बात बोले, लूल लांगर छै ना हैं? कर छै। अरे नहीं। हमर मर्जी है, हम नहीं कमाए, बैठे के खा। बैठ तोरा के का खा। अथी फटे? राजा महाराजा तऽ बैस कऽ खेबे नहि केलै, तू कते जमीन हम छौ बैस ने? के खेबै, जते हेतै तते घर घरारी बेच देबै। बेच तैयो बैस के देबही? खेबै। हाँ, कतौ डेरा डंडा लऽ लेबै, खेबै बैस के, हमरा नहि कमाइ के है। कहलकै कि ओ जखन नाश हुअ के पहर अबै छै ने बौआ, हाँ, तऽ ई जे छै से भ्रष्ट भऽ जाइ छै। देखा, जादे हम तोरा सामने में नहीं बोले ला चाहे छियै, सिर्फ इतने रिक्वेस्ट करै छियै हाँ। कि जाके ओ मौगी के समझा दा। हाँ। अगर तू नहीं समझावा, जादे जी अभी तो मारबे पीटबे करै छियै, हाँ। जादे जिद करते तो छोड़ देबी हम, कहि देबी हम। छोड़ि देबही? रे रे जे देखी, छोड़ि कऽ छोड़ि देतै, छोड़ि देतै ई। कहू तऽ, एकरा नौकरी करै लए कहतै, कमाइ खटै लए कहतै तऽ कहै की छै, हम ओहिना बैस कऽ गुजारा करब, बैस कऽ गुजारा करब। बाप जेहो 10 कट्ठा जमीन टिकेने छौ ने, सेहो बिक जेतौ, रोड पर भीख मांगबै, भीख। की करै छै? झाड़ुए लेलियै। बैसत ने, झाड़ू लेलियै, कहलियै कि बाहर सोहर दै। भऽ गेलै खाना पीना? हँ, खाना पीना बनि गेल। कोन पुआ पकवान करऽ के रहै छी? एना किया औंघायल जकाँ बोलै छियै? लगे ओ सुति कऽ उठली हन तऽ नहि हेतै। कोनो काज रहतै तऽ ने लोक करतै। तऽ काज नहि छै? भरि दिन टेंशने लऽ के ढोइके छी तऽ की करतै? तऽ की भऽ गेलै से? कथीके टेंशन भऽ गेल से कहू? झगड़ा तगड़ा भेलै? बिना मतलब के झगड़ा। कक्कर घरवाला नहि कमाइ जाइ छै। आँय? तऽ कमेतै नहि तऽ खेतै जकरा कतऽसँ? एते राजपाट छै से कमाइ छै कि नहि कमाइ छै? तऽ एहि बिना घर कमेने पर खर ककरो पेट भरले एहि घर पर खर नजर अबै छै ने एकोटा? एकोटा नहि छै। से पानि हेतै, भर घर गिर दिन जेतै। भर दिन सरधुआ भर दिन खाइ छियै, भर गाँव बौआइत फिरै छी। देखियौ आ तऽ तकर ओकरा पाछू पाछू मतारियो रहै छै, ओकर माथा पर हाथ सोहरेने। किछो मने कहै छियै, किछो ओ कहै नहि छियै तऽ ओकरा समझाबै। बेसी टीस मारै छै। ओ नहि समझाबै बुझाबै छथिन जे बौआ रो, मतलब जेना कहै जे चीज कहै हो से चीज कर, कमो खटो, से नहि कहैया, वएह ने? नैहरा के दिल साड़ी सब पहिरे छी, की करू? देखियौ। आ बुढ़िया की कहतै? हमरा नया पहिने दे, हम कि दिन टोल पड़ोस निकलै छी, लोक की कहत? आ तू पुरान पहिर के घर में रह, चूल्हा चौका कर। अपना के इंसान सिफत में रहै छथिन, अहाँ केहन साड़ी पिन्हने छियै? सही बात कहै छियै। अगुआ के तऽ आँख में टप्पर बन्हायल, ओकरा से जे पेट में, पेट में कछबी दीनानाथ अरे भगवान दऽ अगुआ- देथिन। अगुआ की करतै? ककरो बेटी के कोई बियाह कऽ दै छै। एहने कम तऽ आब- करिया, कम करिया से हमरा बियाह करला सुझल रहै? देखी तऽ, देखै मे खराब छै कि काम के अथी कोढ़ छै कि लूल नांगर छै, से तऽ नहि छै से कहू। आब काम चोर छै तऽ ओकरा की करतै? लूल्हे लांगर कहू रहितियै से पहिले। नीक, लूल्हे लांगर रहैत हमरा जे नहि ई तऽ नहि छै लूल नांगर छै, कमे जे ओकरा खिचड़ी में सब्जी बड़का बड़का दितियै, संतोष रहैत ना कि घर वाला हमर लूल लांगर या। अरे एना कैला बजै छियै? लेकिन हाथ कनी पछैत समझा- हाथ सुनू। पैर अछैत में सरधुआ एते दुख अरे हो एते गबै नहि हमरा। बताहे बनू, कनी समझा बुझा देबै सब कुछ अथी हाँ करबै हाँ की आइ करब, से झाड़ुए के कहू मार खाइ पहिले। छी आइ लाठिए आँय? के मार खाइ छी तऽ बुढ़िया बुढ़िया के कहबै ना जे कतऽ से आनि कऽ बुढ़िया देबनि ओकरो से कतऽ चार घरमे? स्टेशन आँय? आगा छै हिनकर कथी समझै छथि तऽ चारिटा से स्टेशन आगा छै तऽ अखन बुढ़िया माथा हाथ दै छै आ बुढ़िया जे चलि टपकि जेतै तब के माथा हाथ देतै से पहिले कहू आँय? हम नहि जनै छी एना जे केला से हेतै से कहू ने देखै पहिले छियै आँय? नहि होइ छै तऽ भाई के बाप के बजबिहे चलि जेबै कतऽ चलि आब जायब नहि ककरो कोनो आँय? हँसै छी दोसर तेसर करम में आब कोनो हरजा नहि छी ककरो नहि कोनो हँसै छी सबके घर में चालन जकाँ देखियौ कनिया एना कोन खानदान के बेटी छी एते बताह नहि बनू बुझलियै बाबा दोसर पूरा तेसर जीवन बियाह हमर की करब से हिनी कहू कहत ना पूरा जीवन आँय? हमर अखन बचल या जीवन बुझलियै जीवन बचल छै हुनको जीवन बचल छै कि अहींके जीवन बचल है से कहू पहिले लोक अपना आदमी के समझावे बुझावे मारबे करै छी तऽ की करबै घरवाला छी कि नहि दोसर तेसर मारे ना पीटे घर वाला छी तऽ आँय? कमाइयो के तऽ दितियै कमा कऽ देबे करत ना देबे करतै की? एना जे करब तऽ हैत दोसर तेसर सब दिन बियाह भोग कऽ लेबै लेब, तब। से कहू पहिले आँय? तंग आबि गेली सब काल्हि परसू महीना भरि ओ काका सुन की तोरा घरे पर गेल छलै बेटा तऽ कहलकै हमर पप्पा हियाँ हेबे नहि है आ देखा गाँवेमे छह हँ गेल छलियै कहीं आबिते छियै हँ की? मतलब तू घूमत रह ने भेलै की बात अते उधारी खा खा के आबे छह शिखर गुटखा खा छह चाहियो पिए छह हर चीज करे छह आ पैसा जते जमा मोट जमा भऽ गेला कहिया देबहक अरे मोट जमा भऽ गेलै तऽ पाइ मिलतै कि नहि मिलतै तऽ एना स्टेंडरी जमाबे से होतै कि देबह पैसा तऽ बेज्जत केला से हेतै हैं और नहीं टोकबा तऽ देबह कहियो तू देबै कहीं ना एना कम ले काज नहीं के मुंह खाए खेला जाए तो तऽ लाब अभी लाब अभी लाब अरे कौन चीज हिसाब हिसाब के लिए हम 4560 रुपया 4000 है 5000 है अगला महीना में पेमेंट क्लियर कर तो सब अगले महीना देबह तऽ फेर हम ई में दुकान चलेबे केना कतऽ कतऽ से उधारी आनि आनि के हम सामान बढ़े। हैं? तो लेबा केना नहीं तो आप नहीं देबा आज दिन से बात घुमा देबा अपने देबा घुमा दे अपने एतऽ दू चारि गो के लइए के तऽ दहक शिखर दहक तऽ पान दहक उधारी लोग खाए तो 6 महीना लोग बर्दाश्त नहीं करे 6 महीना के बर्दाश्त करता हो दुकान वाला को 6 महीना बर्दाश्त करे बर्दाश्त करे नहीं तो तोरे से ना कहि देलियै हन ई एक दू सप्ताह में दऽ दिहक बुझला बुझलिए हमरा याद है हिसाब को टोटल पैसा अगला महीना पेमेंट कर देबे तो हल्ला कर कोनो बात है जहां तक टोक देने जहां तक टोक देने हो उधारी खेन जते जा तो पैसा रखने से तो टोकबा ने ओना में ग्राहक टूटे है ग्राहक टूटे हमर ग्राहक जुटले रहे हम दुकान छोड़ देबे दोसर अरे बाप रे तगेदा करे कालू पर ए तो तगेदा उधारी खेबा तो तगेदा नहीं खेबे नगद दोसरा होता खेबा उधारी हमरा होता दुकान टूटे तो ओना का रास्ता पे टोल कर तू जा जा आ हमरा पैसा एक दू सप्ताह में दइए दिया बुझला जा अल्लाह एना कतहु बजनाइ होइ छै आँय बौआ बुच्ची गे एम्हर आ एम्हर आ मौसा गोर लगै छी खूब खुश रह की हाल चाल छौ गे बड्ड नीक अखने ने हवाई जहाज से उतरलियै हमर घरवाला घुमाबऽ लए गेल रहलखिन हेँ के हम बुझै छियौ तू तमसायल छै हमरा पर तमसाल कहाँ छियै बस हम तऽ खुशी से नाचै छियै देखै छौ या हे कोरो बत्ती बचि गेलै एहि पे के टाइल्स उड़िया गेलै बुझलौ नीक नहि होतो पिलुआ फरतो नेंगरी वाला हे से कहि दै एना छियै किया बजै छै ना हैं? अपना बेटी सबके तऽ नीक नहि कऽ देलहु हैं अगे तऽ हम बुझै छलियै हमरा जे फसिया कोइ देला। निकलतै कोइ हैं? निकलतै बाप के एकटा बेटा छलैया आ 5 बीघा माथ पर जमीन छलैया तऽ पता होतो ना कि कते बा बचल छी अखन हैं अगे अब बेचने जा रहल छै तऽ की करबै हैं काज करऽ नहि चाहै छै हमरा मिललै तते हमरा संगे जे हमरा कहै छलै जे आब की कहियौ तोरा हम कहबा की तोरा मनसा में तऽ खोट रहो तोरा मनसा में तऽ खोट रहो हमरा अंगना में तऽ मन तो तोरा झरुआ के भगा देती लेकिन मासा लगे छै रिश्ता में बुझला अच्छा सुन ना अते नीक कथी नहीं जाति हो तो करै छै? एता कथी हमरा दुख पड़ल है निकम्मा से कोढ़ी से तू अरे हमरा बियाह कमेबे करा करते देला। कमेबे करते आँय? हम समझेबे कोढ़ी ओकरा। माकू रहती अनहर कना रहती तऽ लोग के कहतिए कि जे चल हमर घर वाला कोढ़ी माकू छी तऽ हम अपने कमा के चाहे हम दुख कऽ के काट के रहै छियै घर में लेकिन सोच छै से हमरा लोग चोते चोते थूक धरैया हाँ लोग के देखै छी घर चिंता वाला तऽ कमाइ छै हमरो खटाइ छै होइए घर दुआर बनाबै नहि छै जमीन कमे जथार नहि दै छै कमेतै तऽ कतऽसँ घर दुआर बनेतै जमीने से ना कथी तोहर हेतै करेजा जुड़ाइत होतो ले हमरे कहै छै तो तू जान करेजा। बुझ के कैलहु ना हैं? जान है। बुझ के हमर बियाह करल है से कोई तोहर अपन करेजा बेटी के एना जुड़ाइते करतै होतो। गै हाँ, हैं? कोई करतै तो कहला ना हैं ककरो बियाह दान में नहीं पड़े के चाहिए पड़े के हाँ, चाही तऽ नीक घर पर तऽ कराबे के होइते चाही छै बुझला नीक भऽ गेल तऽ आगुआ के जय जयकार आ नहि नीक भेल तऽ आगुआ के जे तोहरे बाँस नीक करा करू देले रहता ना तऽ अखन फट से की करतियो तोरा मलाई मार के चाय पिया देने रहतियो लेकिन मुंह नहीं छो बारहल खाए वाला मुंह छो चल जा जेम्हर से अयला तेम्हरे बुझला ठीक छै जे होइ छौ जे हमही दोषी छी हाँ तो एहि दोष दुआरे लोग आइ काल्हि नहि ककरो बियाह करबै नहि करत छै तऽ ककरो बियाह नहि आँय? होतै हँ भागिए के उड़ाइए के करै छी कि नहि करै छी लोक अच्छा ठीक छै जे करऽ हाँ? के छौ कर हाँ, जा हाँ। नहि कहै छी कि दोनी सारा दुआरे करा देलक निकम्मा से आ बड़का आयल पंचायती करैत सुना सुना तऽ हिनके खोजै छलियन की हिनका घरे गेल छलियन हमरा घर गेल छलियै हाँ जा हम अंगना में रहबे ने करी अहाँके कोन काम जरूरी पड़ल कथी लए गेल रही हमरा घर अरे कोन काम जरूरी पड़तै से पहिले कहौथ गेल छलियै सजमनि बिया ला तेना कनिया बजलै जे सजमनिो बिया ई तऽ सजमनि के छेबे ने बिया केलखिन, से हटिया पहिले पेठिया कहौथ। पर से लैबै कि हमरा घर में सजमनि के बिया उपजै छै किया अहाँ गेलियै पर मांगै। पड़ोसनी घर में रहै छै तऽ लोक आबै नहि छै पिछला साल मांगै हमरा ला। रहै छप्पर पर आँय? सजमनि जे गेलियै सजमनि के देखने बिचा रहियन ताहि दुआरे गेलियै सुनत पहिले ई कोनो बहाना से अहाँ गेलियै हन हमरा बहाना से कथी गेलियै हन एना केले बाजै छथिन बाहर हमरो अंगना जाइ छथिन तऽ बहाने कऽ कऽ जाइ छथिन ई देखी बाजू ने कनिया खूब काने बाजै छलन एकदम छलन जेना अनशन पर लोक बैठे छै तेना बेचारी एक तऽ छेबे करै जकर मर्द नहि कमाइ छै ओकर मौगी गिरथान नहि होइ छै आ जकर मर्द कमाइ छै ओकर मौगी बहुत लक्ष्मान होइ छै बुझलखिन है तऽ अहाँ कहै के कि चतुराइन है तऽ कहै छन चतुराइन ई बुझै छियन जे बेटा के कहै छन जे कमाइ लए गेलै तऽ कैला नहि जाइ छन कमाइ लए से पहिले हमर बेटा काम करे या नहि काम करे तऽ हम जानबै कि अहाँ के ओइला कथी लए अखर होइया हमरा नहि कुछ होइया कमेतन बेटा हिनका ले आइये। नहि कमेतन हिनका ले एहन काम ई जे जाइ छै सुनू। ई जे बाजै छथिन की? तब कहल ने पुतहु कहल करे ई पुतहु के कहलकै ई पहिले कहू जे अहाँके काम काज नहि भेटैया इएह अंगने अंगने घर दोसर के पुतहु लग अहाँ जाइ छी ला शरम नहि होइया किया हमरा पुतहु लग जेबै नहि होइया ला शरम अहाँके नहि होइया लबड़ी चुगली तैले इएह एकरे चालि पर हमर नहि देखै छियै चुगली लबड़ी तऽ अहाँ छी हम किया ने चुगली भट भट करै कहै छै ने इएह ते हमर पुतहु ओहन भेल आ से चुगलैया चुगली लड़ाइ कऽ कऽ तब हमरा पुतहु घर लेने छै आ पुतहु के देने घर के फटलाहा देने साड़ी छै। पहिरै लए। जे फटलाहा साड़ी यहाँ पहिरै फटला लए, साड़ी सब फटल के दिए रहै छै पुरान दिए ओहिसँ पुरान काम दिए देबै तऽ लोक हाथ नहि अपने छमकाबै ओकरा नहि देबै पेन्है लए तऽ कुटनी गै छै कुटनी बुकनी छिटले गोरे छै बुकनी छिटबै कुटनी एहने ने मौ के कहै छै घर बिगड़ी बुकनी छिट दे भक भका जाय केहन अथी छै एते अथी करबै तऽ दोसर दिन अगर अयबै तऽ बढ़िआँ से खचाइ के देब खचा दे हाँ। तऽ बढ़िया से चीर के खचाइ बना देब, बढ़िआँ से फाड़ फाड़ दे देब, भरता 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 अथी के कऽ देब। हमरा सब हाँ। तऽ हम एना के बढ़िया से ससार देब के केहन छै लबड़ी कुटनी मौगी आइल हमरा घर के मौगी मार दे नीको बात लोक के लोक कहै छै तऽ झगड़े करै छै एनाहिते यौ यौ की अहीँके खोजै छलहुँ की बुझलियै कोनो काज हमरा से रास्तामे अहाँके माँ भेटलखिन हँ बुझलियै तऽ कनिया खूब कानैत बाजै छलै तऽ उएह कहलियै हन जे की कहै छै जे बौआके किया नहि समझाबै बुझाबै छथिन जे कमेबै बौआ तऽ अपना लए कमेबै कि हमरा लए कमेबै से पहिले कहू एहि मायके कमा कऽ देबै एहि कनियाके कमा कऽ देबै कि नहि हमरा तऽ नहि देबै आ से जे कहलियै ने ताहि लए झगड़ा केलखिन अहूँ कहू एहन नीक तऽ बात ठीके तऽ होइ? केलक अहाँके आँय? आके मारलक नहि जे छोड़ि देलक हमरा बुझलियै ने मारत अहाँ जे एहन आँय? बढ़ल चढ़ल बात हमरा आइ मारत बढ़ल तऽ चल बेटा की छोड़ि देब, आइ से पहिले हमर कहू मर के ने। मर्जी हम अपन हाँ। कमायब चाहे नहि कमायब तऽ अहाँ ओकर ठीका रखने छियै सुनू ने हमर मर के मर्जी ठीका नहि रखने छियै लेकिन नहि जे लोक कमाइ जे छै तऽ टोल अहाँके पड़ोस अङ्गनामे मे जाइ छी देखै माँगै छै, लए, हँ? हमरा अंगना में किया जा मांगे लए फेर? हमरा अंगना जा मांगे लए तऽ अहाँ हम देब से पहिले कहू तऽ ने उहे ने कहै छी, आँय? हम अपन नहि लेकिन कमाइ छी, नहि सुनू कमाइ छी। पहिले, लेकिन कनिया जे बाजल है तऽ हमहूँ जे कोइ ककरो कहबै जे हमर घर वाला एना करैया ओना करैया तऽ हमरो साउस के ससुर के लोक कहतै बुझलियै कनिया हमर तऽ अहाँके कहियो कहलक कहियो। हन खिस्सा? हाँ, खिस्सा की कहतै गेल छलियै कनि सजमनि बिया लए हमरो अंगना में कुछो नहि रहै छै तऽ अहाँ सब नहि जाइ छियै तऽ कहलियै हन कनिया तऽ यानी बजबो नहि हम मौगिया पूरा केलियै, गांव में प्रचार बुझलियै? करे लगले कि हमर से नहीं कमाए है निकम्मा है काम कोढ़ी है काम देखियौ चोर ये है प्रचार करे के की भेलै बेचारी के अच्छा, अच्छा, दुख सुख समझ छलै गेलै, से समझ बचलै गेलै, जाउ, हन से कहू जाउ अहाँ पहिले, जाउ, आँय? हम बुझि हम गेलै तऽ बात जेबे के। करै छी आइ हम मौगी के अहाँ देखबै छै जायब, घर पर से जाके पहिले बढ़िआँ कहू जकाँ ने, थूरि दै छै, देखू, रुकू। थूरि दै छै तऽ थूरियौ सुनू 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 की कहै छथिन की कहबै अरे आब कहऽवला कोनो रहलै हैं आब तऽ देखै छी जे टोकबो नहि करै छी तऽ टोकबो ने समधि सौर भेलखिन समधि हमरा सौर पुतोहु के भेलखिन। मौसा भेलखिन तऽ समधि भेल तऽ रास्ता पेरा हम कथी टोकिए अयथिन अंगना मे चाय आर हाँ, हेतै हाँ। चाय आर पीथिन तकर बाद बात हेतै पुतहु तऽ झरुआ कऽ भगेलक हँ अहाँ कथी करब लठिया कऽ भगायब की की कहूँ हमरा पुतोहु के से टोला मोहल्ला के गांव के सब मौगी सब चुगलैया कुटनैया सब सब चढ़ा बढ़ा देलकै हन से पता नहि हमर पुतोहु लगै छै कि जे चारि हाथ धरती ऊपरे से रहतै धरती मे लाइते नहि देतै ने हमर बात सोहाइ छै ने हमरा बेटा के कखनो देखऽ चाहै छै हमरा एकटा कहू बेटाके बियाह नहि भेल छल आँय तऽ हमरा ओहिठाम जा जा कऽ हमरा दरवाजाके माटि कोड़ने छलहुँ जे कतहु बेटाके बियाह करा दिअ बेटाके बियाह करा देलहुँ जे दान दहेज मंगलियै सबटा दिया देलहुँ सुनथिन समझी केकरा के नहि छै से बाल बच्चा के बियाह करा दै छै तऽ एक एक उपराग दै छथिन आँय? ई उपराग कोनो तऽ बात हम भेलै? देखियौ उपराग नहि दै छी बेटा जे कोढ़ि बैसल अछि बेटा नहि कमाइया अहाँके घरवला जे नहि कमायत तऽ अहाँके मोन केहन लागत आँय? सुनथिन अखन हमरा बेटा के माय बाप खुट्टा छेबे करे अखन हम द छेबे देखियौ, करे गै तऽ माय, कमेतै गै माय। कथी लए? आ उ संपत्ति जे छै हमरा दोसर तेसर है, के बेटी छै कि बेटा छै खुट्टा आँय? सबके खुट्टा रहै छै आ खुट्टा तोर में खियाइतो छै खियाइतो हाँ छै आ समय अबै छै ने धक्का मारलक टूटि आ गेल चुप से ओते जे छै चुगला रहै जे छै से कुटना नहि नहि अथी कुटना जेना जकाँ। मर्दावा से एना है जे छै से मौगी सब कुटनी सब रहै छै कुटना मर्दावा एक ना अथी बेटा करै। के कहियो कमाइ ले बुझलियै तऽ सुनू हमर बेटा नहि कमेतै तऽ अहीँके सम्पत्तिमे जाइए हक लै लए आ कि अहाँके घरसँ कोठी कोठी अन्न आबै छै जे हक कराबैए पूरा लगै छै छाती फटै छै मलार गै छै हमरा बाप बेटा रे, के एहि देखल दुआरे देखल कहै नहि। छै बज्जर खसुआ सही आ कि जकर बड़की छुलाय तकर छोटकी हरिये मे खाय कहियौ तऽ बेटा के कमाइ लए कहतै ताहि लए जे कहलियै तऽ कते पिन पिना कऽ लगलैया दुनू माय बेटा तेहने छै ठीके बजै छलैया छौड़ी ठीके कहै छलैया एहनो जुलुम होइ छै नीको बात कहै छै सुनऽ तऽ की जुलुम भऽ गेलै जुलुम की हेतै से कहत पहिले आइ काल्हि जे छै सर समाजमे कोनो नीक बात ककरो कोइ कहैवला छै से तऽ जुगे आँय? उल्टा है जुग छै कि नहि हाँ, उल्टा हाँ, हाँ। नहि गेल छलियै मंगला अङ्गना अङ्गना गेल छलियै ओ कनिया मंगला नहि जाइ छै कमाइ खटै लए देखै छै गाम घरमे बौआ छिछियाइत रहै छै हरदम भरि दिन तासे खेलैत रहै ओ वएह ने जुआ खेलैत रहै छै ताश खेलैत रहै छै कोनो काज वएह धंधा नहि छै काम धंधा वएह ने कमाइ लए नहि जाइ छै तऽ नहि कमा कऽ दै छै घरवालीके तऽ ओ कनिया केहन रहतै आँय तऽ से कहलियै हन मायके जे देखथुन एना एना बुझेथिन समझेथिन नहि जे नहि जाइ छनि बेटा कमाइ लए माय ओकर लड़लै हन मने माय कहतै ने जे हँ कनिया नहि जाइ छै समझेबै बुझेबै और लड़लै हन माय मतलब सर पर चढ़े नहि आरो जे सर काम धंधा पर नहि चढ़े कर नहि, हमरा कहै छै दोसर दिन ओ। अंगना नहि जायब नहि तऽ हम खिचारि देब अभी खिचारि देतै लोक एकरा छोड़ि देतै कहले मरला अहाँ जे मरि जेबै तऽ बेटा के की दशा होतै जानै छियै अपना हैं? अपना केहन सुन्दर साड़ी पिन्हने रहै छै आ पुतोहके जे साड़ी देखथिन तऽ किछु नहि फुरेतनि तब मंगला जे मिललै हन आ मंगलाके जे कहलियै हन जे कथी लए एना करै छियै यौ से कमायब खटायब तऽ हमरा दऽ देबै लऽ कऽ कि कनिआँके देबै मायके देबै अपनेके देबै लऽ कऽ कहै छै हम कमेबै नहि खटेबै किछु करबै नहि करबै अहाँके कोन मतलब है आ जाइ छियै तऽ मारबै पिटबै तऽ अपना बहूके मारो आ पीटो किछु करो एहिसँ हमरा कोन मतलब अछि ओ कोनो मतलब नीक बात कहला से बुझलियै वएह अहाँके ने। उल्टे अहीं झगड़ा करत बुझलियै झगड़ा करबे करै छै कि आओर कथी कहतै से पहिले नहि कहू कुछ ने। आइ के जुगे आँय? उल्टा छै नहि कुछ कहियौ हँ, बुझलियै नहि कहबै जाउ बुझलियै अपना काज धंधा देखू। चुगली भरि गाँव में झगड़ा लगे ने ये, मंगल बाबा बाप रे, मिल गेलै हम तऽ भेट तऽ कहबे करबै कोनो बात की आ चुगली काकी जे नीक बात कहला घर पर अहाँके तऽ ओकरा कहले हेतै दशा दशा किया नहि करबै हैं? ओ तऽ मारलियै नहि बुझियौ छोड़ि देलियै तऽ ओकरा मारि लगतै ने तभिए ठीक रहितै हमर माइयो झगड़ा केलकै हन हमहूँ झगड़ा केलियै हन। अच्छा ई बताउ अहाँ कहलक कमाइ खटाइ लए तऽ कोनो जुलुम कऽ देलक हम किया कमायब हैं? किया कमायब हम शरीर तऽ अपन बाप बैठा मायके के रखब सम्पत्ति पर गुजर करबै? बैठ के खायब हँ तऽ की हमर बाप हैं? माय तऽ हम अपन अखनी सम्पत्ति तक पर पाँच हाथ अहाँ घर बनल नहि पार लगल हन हैं? अरे घर और हम टुटली कथी मरिया लए मे रहै बनैयै? छियै हँ रहबै हैं? दिन हमर कटि जाय बस भऽ गेलै इएह बरसात मे तऽ सोहा भऽ जेतै अहाँके बुझलियै अभी- मतलब अहाँ सेहे बात कहै छी अरे हम तऽ नीक बात कहै छी अहाँ अहाँ गैर बात सुनै के अथी करै छी हम से गैर बनै बात छियै कहै हाँ? छी। कमेबै तऽ दू हमर टाका दऽ मन के देबै मर्जी हम कमेब मन चाहे नहि के- कमेब कहे मन के मर्जी तऽ बहु कह भौजी ठीक काले ठीक, रहे काले जेना रहे। हमर ई अपना घर में टेटर जाइ छी निहारे ला की होय है नहि होय है हाँ, अपना कते घर- खाइ छी नहि खाइ छी की करै छी नहि करै छी हम जाइ छी कहै ला अहाँके तऽ गुदू सब गाँव से कमाइ नहि भरि दिन ताश खेले हाँ हम खेलबै जुआ तऽ खेले है। बैठ के हैं? सुता रहबै भरि दिन बैठ के अहाँके सुता- गेला फटै अहाँके आठ गेला कट्ठा तेल जमीन- जरै है धीरे धीरे जमीन बिकल जाइ है ना सब बेच देबै घरे घराड़ी काल बेच भऽ के बाल देबै बच्चा तऽ कहाँ से रोड पर ए, से बाल बच्चा रोड भीख पर मांगे केला ला? जेतै, रोड पर केला हैं? जेतै? भीख मांगे ला बाल बच्चा भीख ओला मांगे सोचते ला लोग जेतै, ओला हैं? सोचतै। ई हट्ठा कट्ठा देह लऽ के चुपचाप चलि जा पढ़ल रखै लिखल। तऽ मुँह कान फुला देबै हे रे, जे मुँह इज्जत कान करै छै फुला, नीक बड़ बात आदमी करत। छै इज्जत करै छै तऽ सब इज्जत इज्जत उतारि करै। देब देखै छियै जा कऽ जमाने नहि रहि गेलैए सुनऽ सुनऽ तऽ कथी जमाना नहि रहि गेलै की भेलन अरे की कहब काका गोरो नहि लागलै आइ काल्हि ककरो बियाह तियाह करानाइ जे छै ने हँ आब एहि युगमे ककरो बियाह करानाइ बुझियौ तऽ सबसँ बड़का फसरी लगानाइ या पाप लगानाइ छै की भेलन से अरे मंगला छै ने हँ ओ की पूछै छथि तऽ मंगलाके बियाह हमही ने करेने छियै इएह करेने आँय रहथिन तऽ हमही ने करेने छियै दोसर के करेने छै ओ कनियाँके आँय? आ मौसा इएह लगथिन? हँ हम ओ। हमही ने मौसा लगबै देखियौ आब कहलियै जे लड़का जे देखऽमे नीक छै हँ। पढ़ल लिखल छै आ जमीनो जायदाद ठीके छलैया हँ। आँय? दौड़ दौड़ के जाइ छलैया कि हमरा कतहु बियाह करा दिअ हँ बेटाके आ करा देलियै आब छौड़ाके नहि कमाइ छै तऽ हँ। कमाइ लए कहतै ने ओकरा तऽ कमाइ लए सुनत तऽ से जे कहै छथिन तऽ हमहूँ एक दिन घरे गेल रहियै बुझलखिन तऽ हिनकर जे छनि ओ कहतन हाँ। सारक अथी के हाँ, हाँ। बेटी हाँ। कहै छै मने मौसा हेथिन हाँ, सरबेटी छै। सरबेटी भेलन हाँ। सरबेटी भेलन तऽ की कहै छै हमहूँ गेलियै तऽ ओ हमरा कहलकै देखियौ नहि कमाइ खटाइ छै फलाँ चीज हम कहलियै ठीक छै हमरा सबके भेट घाँट हेतै ने तऽ समझेबै बुझेबै जे किया ने बौआ कमाइ छी ओकर माय जे भेट भेलै चमचिकनी जे माय छै से माय की कहै ए कमेतै हमर बेटा नहि कमेतै हमर बेटा अहीँके जरूरी है ताहि खातिर हमरा संगे एतेक लड़ाइ केलकै जे की कहै ओ जे अच्छा। मंगला भेट भेलै मंगलोके कहलियै यौ बौआ नहि कमाइ खटाइ छी अहाँ माँके कहलियै एना एना कमेबै अहाँ हमरा लए कि अपना लए कमेबै हैं जे ओहो बात लड़ाइ केलकै जे बात तोरा संगे भेला से हमरो संगे अरे हमरो देखू। भेटल छलैया हँ आ कहलियै से बाप रे बाप चारि चारि हाथ कुदै के जेना बाप रे मिरचाइ लागि गेलै की मिरचाइ लागि गेल तऽ आ बढ़िआँ से छौड़ा लगा के देलक कहलियै मिरचाइ। छौड़ा कहै छै जे केहन कनिया हमरा गरा में के बान्हि अच्छा देलक कुमार ठेला हैं? पड़ल रहतै हरदी चून लगती है तऽ बिहान नहि होती है से कहत पहिले अखन खाली गाल बजाबै छै हम तऽ हैं? तंग आबि गेल छी वएह लेकिन ने। देखै छियै किछु दिन आओर देखै छियै किछु ने किछु उपाय तऽ करबे करबै हँ ओकर उपाय करथुन नहि, नहि, ओ किछु बेचारी उपाय के करबे कान करबै। कऽ देने नहि कुछो कहै छै ने मन एकदम बढ़ल जाइ मन बढ़ल जाइ कहाँ गेलै गे कहाँ गेलै गे तो चुगली के कथी कहलियन बैठा के खिस्सा किछो नहि आँय तोरे हेतै चुगली हमरा रास्ता में घेर के हमरा कहै छल की कहली आब घर के बात तू बाहरो आब करे लगली एहिमे कहऽ के कोन बात छै अहाँ नहि कमाइ खटै छी तऽ लोक अहाँके नहि देखैया गाम घरमे हमर मन के मर्जी हम नहीं कमाएब हमरा घर में की होए घटी कु घटी आब तू गांव में प्रचार करे लगली हम गाँव में प्रचार प्रचार किया कर करबै के बाजे आ कर फुटा रे राता रात अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप बाजे करबी तू गांव में प्रचार कथी लए पीटऽ लगली रे? पिटबै रे तऽ कथी कही हैं? ई चुगली जे है रास्ता में घेर के हमरा की कहे जे नहीं कमाई खटाई छै कनिया कनै छले कन कन के हमरा कहै छले एना किया करै सुन छै हैं? तोरा जे छै पहिले डंटा रख तऽ बतबै छौ तोरा चुगली चपाटी करै छौ जेन्ने जाइ छै तेन्ने हमरो रे लोक चल रास्ता पेरा चलऽ दैया सबटा कहै छै कि तोहर बेटा जे छै से एकदम कम करनी बना कऽ रखै छै अगला जीवन केना चलतै जमीन जथा बेच बेच कऽ केना चलतै ई बात ठीके कहै छै एने सुत एने सुत तोरा जे सब जमीन बेच लेबही आ मुँह चसकल हाथ चसकल रहतौ तऽ केना अगला गुजारा जैतौ ठीके कहै छै देहमे माटि लगा मैं मंगला तू ही ई बात कहै छी आब तू केना चेंज भऽ गेलही हम केना छै देखी एगो लोक कहै छै तऽ बात मानै छै एगो कहलकै दूगो कहलकै सब कहि रहल छै इएह बात जो तू काम काज कर गऽ देखै छी दुनिया के लोक के सबके सएह बेटा जाइ छै काम करे ओहो कनिया कोनो गलत नहि कहै छै मैं हम बेचारी नहीं के जेबो पीटै काम छै कर एते दिन से हम कमेबे नहीं केले अब काम करत हमरा लाज लगतो नहि लाज लगतौ मानि लिअ हम जिंदा छै तऽ अखन लाज लगै छै अखन मरि जेबो तऽ केना गुजारा जेतौ ठीके कनिया कहलकै कनिया अहाँ नहि कानू अहाँ जे कहि रहल छी अपना भविष्यके लेल ठीके कहै छी हम नहि बात बुझलियै ताहि दुआरे अहूँके हमहूँ चारिटा गारि दै छी आ बात कहै छी जैते काम करै लए समयसँ अहाँ एकरा जे छै से खाय लए पी लए बना देबै आ जैते अपन नाश्ता कऽ कऽ तू काल्हिसँ जे छै से चलि जो काल्हि से कथी अखने से ला ला अखने से बेग तोरो जब इहे मर्जी हो ना कि हमर बेटा कमाई खटे त ला बेग ला कोई जरूरी छै बेग ला सब हम दिने जाइ छी। बम्बई जाइ छी गाम घर में काज नहि भेटै छै एक सौ काज छी करऽ वाला जोन रे लाल काका छै ओकरा जे छै से देखी गऽ बहुते जे छै लेबर सबके खटबै छै ओ ठेकेदार के काम करै छै ओकरा जन मजदूर के हरदम काम होइ छै जो पूछी गऽ अगर एतऽ नहि काम हेतौ ने तब तू बाहर भीतर दिल्ली बम्बई जइहे ठीक है हम जाइ छौ पूछे ला आ ओकरा कहि दी घर के बात इधर से उधर नहीं करे ला जो हम जाइ ने। छी जाइ छौ काम करे ला कनिया कहै छै अपन घर के घटी पर घर हंसी लोक लगन बजबै तऽ लोक नहि कहत हम कहलियै हन, समझा देलियै आब समझि गेलै जैते काम करै लए आ अहूँ जे छै से ककरो कोनो कोनो अथी मौगी छौरी लग नहि ककरो कुछो बाजब ठीक जाउ देखियौ केना केना अथी करऽ लगलै हम आबै छी कल पर से हाथ धो कऽ खा